राम केने गेला गे मगी ये छी गे आई फुकने छै हाँ हाँ बाप रे बाप आई तिला संक्रांति के दिन छै आ देखी हम नहा के चलि एलियो आइ एहन आगि तैयार कऽ के रखने छियै गे मुँह की ताकै छै टका टकर लान धाइसिन धाइसिन लाई लान खायब आइ ई मोगिया आइ गो जे फुकलक जतबे टा अपना है ओतबे आइ गो फुकलक बुझक तऽ आइ आइ आगि से की होय वाला है अरे फुकबो के ले तऽ एकदम बड़का धंधरा फुकते आइ झूठो के कनिटा फुकि देलक आइ एहिमे की होय वाला हो की होय वाला खूब गरमाय वाला छै चुप जे गरमाय वाला छै कहलियै की एखन के आबैया बेसी बाजल नहि कर मोगिया तू बेसी जादे बाजल बाजल कर। नहि कह कहलियौ हाँ अखन लाई मुरही खा लै छियौ हाँ। बुझलही कनी काल में कुर्थी के दालि दऽ कऽ एक नंबर खिचड़ी बनैया ओहिमे हरियर हरियर कोबी सब दऽ दिहे तकर बाद सजमनि काटि के दऽ दिहे कदीमा दऽ दिहे आ एकदम बढ़िया सँ हलम हल कऽ के एकदम इएह में सब्जी दऽ के बनेबै हाँ बुझले आ तकर बाद ई दोसरा तोजी में दही चूड़ा चलते आ तेसरा तोजी साँझ में जे बनते हाँ दालि भात तरकारी तरुआ पापड़ ई सब बना के रेडी कर एते भरायती हमरा नहि आयत बने एते भरायती सेकला नहि हेतौ ओनाहिते तोरा जे- बैठले बैठले जार लागे हौ बैसले बैसले जान नहि लागै छै आ सुनलियै हम की हँ बुझले मंगलपुर वाला अपन पाहुन छथुन हँ से आबै है आ बहिन हमर आबै है तऽ आबै छै तऽ आबै छै तऽ ओकरा तऽ आदते छै आबैके दसे दिन पर आबि जाइ छै आँय गे जे हम अपन बहिनो या बहिन के नाम लै छियै तऽ तोरा किया झड़क बाजि तऽ दे झड़क नहि बाँटतै हम नहि देबै बना तना के खाइ लए रे भुटिया मगी एको बार बाजले ना हमरा बहिन बहिन के सामने में कुछ बाजले हाथ हाँ। कट कट केला तखन तक गुरगुटिया दऽ देलहुँ तोरा बजबे गुरगुटिया करबै हम बहुते तऽ बजबे करबै देखबी के हँ देखबै देखबही देखबै बजबै मारवा लपट तो दे पलटा देबो से तोरो पलटा देबो जादे इज्जत करे के लागे छै अथिया पर कपारे पर चढ़ि जा। हमरे संग के मर्दावा चलो से तोरा ई घर में बास ना भेलू नहीं तो नहीं होइतो हम ई छियो से रखबो केलियो तोरा देखबे हमरा तू राख बला हाँ। हमरा के हाँ बात कर छै बात करे हमरा ई राखे हम एकरा रखने छै खेबा खर्चा हम जोड़े छै हाँ। आ इहे हुनकर हम काम करे छै से अथी भऽ गेलै फोकटमे भऽ गेलै कथी काम कर छै गे? सब चीज करै कथी काम छियै। कर छै सब चीज करे छियै अगला एक राति टा खाना मौगी है बनेनाइ। कना हमरा से बहस के एक राति एक राति को छै जेना लागे है कनकी बांस मकार ऊपर का छिपाटी काटि लेके कोई हाँ आ ई एकदम ओहि धुएर देलक तो टेम्पू वाला के जे अते दूर पछाड़िया उतार देला आँय कहले गेट पर कहलियै छल उतारे ला मोक पर तऽ लेने लेने बे ओतऽ पर लगले चौहद्दी हाँ, आइ तिला संक्रांति के दिन में कहली कि सबेर सकाल घर पहुंचब जे भैया भौजी के साथे बाप रे कते नीक लगते यार हाँ, सुनू ना की? आइ तऽ बुझियौ हम कुछो नहि खेलियै हन पूरे पेट सोन्हा के जा रहल छी हमहूँ एहि कुछो दुआरे कि तिल चाउर मिलबे करतै हाँ। लाई मुरही भेटबे करतै आ हाँ। खिचड़ी तऽ होबे करतै आ दही चूड़ा तऽ मत पूछू भरि पेट पता खेबै है हमरा दही चूड़ा बड़ नीक लगे है भैया के बात पता है हाँ। आ इंतजार करत होते भैया ए। आ भैया के साथे खाई में अलगे मजा है उहे दुआरे देखलियै हन भोरे नहा धो के तैयार भेलियै हन एहिमे कपड़ा लत्ता राखि लेलियै आ 10 दिन बैठ के खायब बुझलियै हम जे नहीं उठबी तऽ अहाँ उठबो नहीं करती मन तऽ करे लाके छोड़ के चल जाओ लेकिन अहाँ के छोड़ के जेब तऽ हमरो नहीं ने नीक लगतै उहे ना ताहि दुआरे दुनू प्राणी चल ना सबसे पहिले जेबै तऽ कहबै भौजी के की हाँ। पहिले लाई मुरही दिया तकर बाद कहबै कि कनि दही चूड़ा ये, दिया भौजी- तब कहबै कनि खिचड़ी दिया आ भौजी- भरि पेट खेबै खिचड़ी आ लाई भौजी के कहबै कि भौजी अपना और जेबै नहीं कि अपने मने तुम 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 कहले की करू की ने कत धरू कत उसारू तऽ बुझलियै कि आ ने कते दिन के बाद जा रहल छियै जा ने रहल छियै ने ताहि दुआरे। एहि बेर 10 दिन से पहिले हम आबै वाले नहि छी ए हम तऽ हिलबे नहि करब ओते पर खुट्टा गाड़ि लेबै आ बैठ के खेबै आराम से मगिया कहाँ के हमरा बात करै छै बात नहि भैया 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 गोर लगै छियै आहा निके रहा निके गोर रहा लगै छियनि भैया निके रहू निके रहू निके भौजी गोर लगै छी ठीक छै ठीक छै ठीक छै ठीक छै आशीर्वाद दिया ने भौजी आशीर्वाद दीहिन आशीर्वाद दीहिन दसे दिन पर की छियै एनाइ छै आबै छियै से भंडारा छै तऽ ए आँय? ए एको एक पाइ नहि बाजि सकै छै। हमरा बहिनो बहिनो हँ बजबै बहिन बहिनो नंग अखन साइज रहि राखै छी लपर लपर बाजै लपर लपर। भौजी तिला संक्रांति के दिन छलै तें दुआरे हमसब तिला संक्रांति मनाबे ला एलियै अहाँ तऽ पेट नहि भरैया सतऽ एलियै पाबनिमे फेर देखी फेर देखी अपने एतऽ रहै छी तू ने गे गे किया ई बात सब बाजै छी बाजबै नहि इसके केना? चलि जेतै हमर बहिन चलि जेतै चलि जेतै फेर देख बजबे कर दिया बजबे ओते छुट्टी जा जा नहीं पता की करे छ तू केना झगड़ा करै दाई कुछो नहीं भेलै कुछो नहीं भेलै तू बैस न तू आस के कोई जरूरी नहीं भैया अगर दिक्कत है हमरा सबसे तऽ आहा डेग राखू न हमरा दिक्कत ये कथी के दिक्कत कथी के तोरा दिक्कत हो कथी के एलैते एलै एने सु कथी सु खाना चढ़ा कर नहीं हमने खाना नहीं बना खाना चढ़ा हम नहीं बने खाना चढ़ा किछ नहीं हम बने कथी जाइ जाइ छौ घर में रह बना फेर देख ये फेर की भुटिया देखी? गए गए हम नहीं बनेबो खाना ताना बाप रे भैया अगर दिक्कत है भौजी के हमरा से तो कह दो हम चल जाइ घिनबै वाली बना बोली के है दी, हम नहीं बनेबो खाना हैया जाइ छौ घर। आय भैया बना के दी। भौजी हमरा से की दिक्कत है अरे छोड़ दियो। हमरा से की दिक्कत छोड़ दी हमरा से दाई, दिक्कत है छोड़ दी की दिक्कत है हमरा सबसे हमरा अगर बहुते हाथ दिक्कत तो कहू चल जाइ छी सही बात कहल कहावत में कहल गेलै कि सास ससुर के परतर कहियो भाई भौजाई नहीं कर सकै ही आँय सास ससुर रही तऽ कते इज्जत करत आ ई सार सरोजनी केना करे ही अखने जे अलियै जेना हम आ माय जे रहितै तऽ कतऽ धरतै कतऽ उसरतै से कोनो ठेकाने नहि दाई छोड़ दी ना हम छियो ना गे तोर भाई हो ना छोड़ दी मौगिया के भैया छोड़ू ओने त घिनवे वाली मौगिया है घिनवे वाली चल घर चल भैया चल जाइ छियै दे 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 नहीं भैया कहाँ हमरा कहाँ सब जाय चल दिया ओह जाय दिया देखियो हम सब गलती कऽ देली जे एली कन हम सोचलिए कि तिला संक्रांति के दिन है जाइ छी ओते पर तिला संक्रांति मनायब आ खिचड़ी खायब दही चूड़ा खायब लेकिन हमरा की हम पता भाई कि भौजाई के साथे छोड़ू पाबनि ना। तिहार मनायब की अहाँ ओकरा बात पर अहाँ रुसल जाइ छी आँय आइयो अहाँके ई सासुर ना आय अहाँ आबि आबै जाबै नहि करबै आँय आ हमर कनि कनिया कहिए देलकै बात तऽ की भऽ गेलै ओहि बातके बिसरि जाउ छोड़ू हटाउ ओ पागल सन करै ओकरा बात पर अहाँ ओते नहि अथी करू बुझल दाइ तू तऽ जानिते छी कि तोहर भौजाइ केहन हो आँय तू तऽ जानै छी ने गे तैयो भैया एते एते दिन पबै छियै आ तैयो भौजी एना करै छै की करबी ओकर दिमाग खराब भऽ गेलै बुद्धि भ्रष्ट भऽ गेल है ताहिके चलते ओ मौगिया बाजै है देखै नहि छै हमहूँ किछु बाजै छी तऽ हमरो ठोठिया दै जाय तऽ हम तोरा सबके की बात कही हम अपन तऽ धोकराके मारि धोकरामे खाइ छी की कहै छै हाँ तऽ तोरे मुँह कान देख के तऽ अबै छै नहि तऽ हम भौजीके पैबो नहि करतियै दाइ एना कर तू सब रह देख सब नहीं हाँ। सुनू ना भूत कोरी देखियौ, के। हम बेइज्जती नहीं सहेला चाहे छी सही आदमी कहबै। भात ला ने लोग बात ला मरे ही कन बुझलिए ने चल जाइ छी हमरा नहीं नीक लगे है कोई जे हमरा सामने बेइज्जती करता गारि पढ़त ओहिसे नीक है कि चलि जायब अपने यहाँ नमक रोटी खायब अपने तिला संक्रांति मनायब और चल हम नहीं चाहे छियै कि हमरा आरके वजह से तोरा हाँ। दुनू में झगड़ा हुए चल। जाइ छियै भैया चल नहीं रह ये पाहुन यो दाय बाप रे बाप ई मौगिया हमरा के लखन सब दाना ई मौगिया केना अकरा हम देखबै छी केने छली सब के ने की बुझै छी की बुझै छी सब तोरे कारण भेल तू की बुझै छी? हमर हमर बहिन भाई के तू बहिन भाई के लेना भाई के लेना भाई के लेना गे जादे हाथ नहीं के चिकन मार देबो सोझे हाँ पूरो मारि देबो जब बाप का देबो बेसी लबर लबर बाजला तो हाँ बहरहाल तिला संक्रांति के पबनी के दिन ले जाए हमर बहिन बहिन आ ककरा भगा देलक ना नाका नुकर कऽ के ई मौगी तोरा ए गे मर्दा बस मर्दा बस लड़बै ना मारे के राखि दोनो मारि देबो मुंह के भसका देबो मारते मारते नहिरा हम भेजवा देब अखन दोनो भेजवा देबो हमरा भगा देबी तू भोटिया कहाँ के गे हमरा भगा दे ए भोटिया मगी के खुट्टी में जे बुझि गया बाप रे अपने राखै छै हमर सर कुटुम्ब आबै तऽ ओकरा बेलेने रहैया बेलेने रहैया लेबे करबो तू आबऽ दी आबऽ दी ने जे औतौ से देखाइए देबो हाँ आबऽ दी बात करै छै हमरा ना आबऽ दी बात बाप रे बाप की करू नहीं करू से नहीं जान नहीं करू से नहीं जान हैं बुझिए तो देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब हैं एहनो एहनो जनाना हो है यौ देखियो तो हमर बहिन बहिनो आयल आ तकरा उ नाकर नुकर कऽ के हमर बहू बेलवा देलकै बेला देलकै आ ओकर सर कुटुम्ब जे आबैए ओकरा नैहरा से कोइ आबि गेल तऽ ओकरा हल दल केलक हल दल केलक एना नहि करबाक चाही ताहि दुआरे अपने सबके विनती करै छी कि जेहन गलती हमर बहू केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।